सबको स्वागत है हमर मुनचुन डिजिटल चैनल में। अहाँ सब हमरा बहुत बहुत अहाँ सबके लेल आभारी छी। तऽ हमरा अहाँ सब हमर वीडियो के देख के लाइक शेयर कर लिए, ओकर लेल हम अहाँ सबके और वीडियो बनाबै खोज रहल छी। सबसे पहिने बहुत एहन साथी सब मतलब मोबाइल से वीडियो एडिट केना करी, ओ सब वीडियो डाली मोबाइल से। मतलब अब अखनी मतलब ओहि तरह से बहुत समस्या छै, ककरो पास पीसी नहीं छै, मोबाइल तऽ हर आदमी के पास छै। ओ कारण से ओ सब मोबाइल से वीडियो केना एडिट करबै के ओ चीजमे, तऽ ओकर लेल हम अहाँके मतलब से काइन मास्टर जे छै फुल वर्जन अहाँ सबके लेल हम रखने छी, ओ अहाँ सबके देब। ओहि अनुसारसँ अहाँके डिस्क्रिप्शनमे ई लिंक मिल जायत, एहिसँ अहाँ डाउनलोड करिके तब मोबाइल इंस्टॉल कर प्ले स्टोरसँ करबै तऽ नहि आयत फुल वर्जन, अहाँके वाटर मार्क आयत। ओकर कारण से केना के एडिट करबै के ओ चीज हम देखाबै खोजि रहल छी। चलू हम मोबाइल रिकॉर्डिंग हमर मोबाइलेमे कर रहल छी भाई, हम देखा रहल छी अहाँके। चलू काइन मास्टर ओपन भेलै, ओपन भऽ रहल छै। चलू इंडेक्सिंग डाटा एहिसँ अहाँके न्यू एहिठाम ई प्लसवला जे छै अहाँके न्यू प्रोजेक्ट, चलू ई प्रोजेक्ट लेलियै। अनुसारसँ मतलब हमरा आब प्रोजेक्ट असिस्टेंट लऽ लेना छै। मतलब देखियौ प्रोजेक्ट नेम, अहाँके प्रोजेक्ट आपके की नाम लिखना छै, लिखना छै अहाँके how to edit video, video भऽ गेलै। ओकर बाद अहाँके आब मीडिया अयलै। मीडियामे अहाँके की लेना छै, सपोज अहाँके मीडियामे फोटो वीडियो की लेना है, मीडिया अहाँके ओहि तरहसँ भेलै, अहाँके आओरो ठाम ई चीज मिलत। चलू ओहिसँ पहिने अहाँके मतलब से हम अहाँ सबके मैथिली वीडियो हम अपन ओहिमे से देखै लए खोजै छी। चलू अहाँके मैथिली वीडियो देखै लए खोजै छी। चलू एक हम लेली। अहाँके this is a problem with way to video is clip is encoded, this is not affected quality when you exporting or sharing but may cause problems when editing or project using the flip split or trim features. अनि एभरेज डिआरएम के अहाँके एभरेज टू डिआरएम लार्ज टू कहै छै इंटरनल is to large. अरे चलू अहाँके वीडियो आबि गेलै, एहिसँ हमरा नेक्स्ट करना छै या फेर एडिट करना छै। तऽ चलू नेक्स्ट आब अनुसारसँ अहाँके मतलब थीम्स कोन सिलेक्ट करना छै। एहिठामसँ अगर इंटरनेट यऽ तऽ आओर थीम आबि जायत, जेना हमरा इंटरनेट छै तऽ आओर थीम्स से आबि गेलै, अहाँके फुल वर्जनमे ई आयत। चलू अहाँ अनुसारसँ हमरा ओहि तरहसँ कोन सिलेक्ट करना छै, कोनो एहन तरहसँ। चलू हम ई म्यूजियमवला करि लै छी अहाँके। चलू म्यूजियमवला डाउनलोड भऽ रहल छै। एक्चुअली डाउनलोड करू भऽ जायत अहाँके, ऑलरेडी बैसि जायत बैकग्राउंडमे। चलू आबि गेलै, ओकरा नेक्स्ट करना छै। हमरा ओपनिंग यानी अहाँके welcome welcome दऽ देना छै, welcome next. अहाँके कुछो हमरा खाली रखना छै बीचमे, thanks for watching लिखना छै, thanks for thanks for watching लिखना छै, thanks for watching. चलू डन, अब नेक्स्ट कर देना छै। अहाँके अगर कोनो एहन गीत रखना है ओहि तरहसँ अहाँके कुछो म्यूजिक के ओ चीज लए सकै छी। अभी फिलहाल हमर गीतेके म्यूजिक रहतै, ओ नहि करना छै, नेक्स्ट करना छै। अब अहाँके ऑडियो बैकग्राउंड ओ सब भऽ गेलै। देखियौ अहाँके ओहिसँ पहिने प्ले करिके देखाबै छी। देखियौ welcome एहि तरहसँ आबि गेलै। ओकर बाद एहि तरहसँ ओकर बाद देखियौ गीत ओहि अनुसारसँ प्ले भेलै। अहाँ गीत प्ले भऽ गेलै। मतलब अहाँ सबके हम 1 मिनटके ओकर एडिट करके हम बेटर बनाके देखेबै अहाँ सबके, बेसी नहि 1 मिनटके अहाँके। चलू 1 मिनट, एहिसँ हमरा 1 मिनटके मात्र वीडियो रखना छै, एहिसँ हमरा बैक हटा देना छै। एहिसँ पहिने अहाँके एहिमे एक्चुअली ओके करा गेलै। अहाँके cut effect clip speed control सब चलि गेलै, रोटेट आर करि सकै छी। हमरा एहिसँ पहिने कट करना छै। कटमे अहाँके देखियौ 1 2 3 4 गो छै। अहाँके एक ऑडियो ऑडियो उड़ा सकै छी अनुसारसँ, अनुसार अहाँके स्पीड अहाँके दुनू बीचमे से काट छुटा सकै छी। अहाँके अगर एहि तरहसँ trim to right of ahead अहाँके ट्रिम ई करबै तऽ एहि साइड उड़ि जायत, एहि साइड करबै अगर ट्रिम टू लेफ्ट ऑफ लेफ्ट ऑफ लेफ्ट। हमरा कोन चाही, हमरा राइटवला चाही, राइट उड़ाना छै तऽ हमरा राइटवला सिलेक्ट कर लियै, उड़ि गेलै। देखियौ अहाँके अनुसार भऽ गेलै। चलू बीचमे हमरा अहाँके कटना छै तऽ आब सिलेक्ट करि देलियै अनुसारसँ, ओ बीचमे हमरा कटना छै। चलू इहो बीचमे अनुसारसँ करिके ओके करलियै, कटना छै, काटि लियै। चलू एहिठाम ओके करबै इनशॉटमे। चलू अनुसार भेलै, एहिठाम हमरा लेयर टेक्स्ट अनुसार भेलै। देखियौ ओके कर लियै। अहाँके 3D themes की डालना है, classic phone and translation, phone and translation हम डालि दै छियै। सपोज अहाँके इनोक देखियौ एहन तरहसँ गेलै, एहन तरहसँ एलै। चलू ठीक छै। ई भेल अहाँके ओहि तरहसँ किछु छै खासे अहाँके। देखियौ ओकर बाद अहाँके चलू एतौ हमरा ओ चीज लगा लेना छै इफेक्ट, 3D effect classical लगा लै छी। देखियौ क्लासिकल अहाँके जूम आउट वाला लगा लै छी। देखियौ एहन तरहसँ एलै, एहन तरहसँ गेलै। चलू ठीक छै, बस एहन तरहसँ। अब एहिमे हमरा अहाँके भऽ गेल छै, ठीक छै, ओके राइट करि देना छै। अब लेयरमे जाना छै। देखियौ लेयरमे image, sticker, text and hand writing. अब इमेजके एको हमरा पहिने डालना छै, किया तऽ हमर लोगो डालक छै, तऽ हमर लोगो कतऽसँ देखै छी। चलू मोबाइलमे हमर डाउनलोडमे हम अपन लोगो रखने छलियै। ओके लोगो सिलेक्ट करलियै, चलू लोगो चलि एलै। लोगो कते टाका रखना छै, कोन साइजमे रखना छै, कोन तरहसँ। चलू हमरा रखना छै लोगो, हमरा रखना छै एते टाका लोगो, इएह रखना छै। ओके कते दूर तक रखना छै, उनसब साइजसँ लोगो तानिके बढ़ा सकै छियै। हमरा पूरा वीडियो रखना छै ने, पूरा वीडियो तानबै अनुसारसँ। चलू चलो हमारे पूरा वीडियो तक चले गए लोगो भऽ गेलै। लोगोके तो अहाँ जखनी लोगो ऐड करू तखनी अन्दर सब चलि गेलै। अन्दर हम ठकके मिलाकऽ अनुसारसँ हम रख देलियै। चलू ओकरा छोट करबै तऽ छोट करि सकै छियै, अहाँ छोट नम्बर करैके सब चीज छै, रोटेट करि सकै छियै। हमरा एहि थोड़ा ठीक छै, हमरा लोगो एहि। चलू भऽ गेल। ओकर बाद अहाँके लोगोमे एनिमेशन जाना छै। तऽ देखियौ लोगोमे छै इन एनिमेशन, इन के अहाँके इन टाइमके एनिमेशन। देखियौ फेड एहन तरहसँ आयत, पॉप एहन तरहसँ करबै, पॉप आयत, स्लाइड करबै एहन तरहसँ आयत, साइड अप करबै एहन तरहसँ आयत, साइड अप एहन तरहसँ आयत। चलू अहाँके ड्रॉप, चलू स्केल अप कर देलियै अहाँके। ओकर बाद ओवरऑल एनिमेशन, ओवरऑल एनिमेशन केहन करना छै ओवरऑल। देखियौ जिटर एहन तरहसँ हमरा ई रख देना छै। कंटेंटके नेक्स्ट भऽ गेलै, सब चीज भऽ गेलै। बीचमे हमरा टेक्स्ट रखना छै लेयर। देखियौ स्टिकर भी रखना छै। स्टिकर केहन टाइपके चाही अहाँके ओहि तरहसँ लऽ सकै छियै स्टिकर। अहाँके जेना सपोज हमरा पेंसिल लऽ लेना छै तऽ पेंसिल लेलियै, पेंसिल लेलियै, पेंसिल कोइठाम चाही एहिठाम सिलेक्ट दऽ सकै छियै पेंसिल। चलू अहाँके स्टिकर इएह रख देलियै। चलू ठीक छै, अहाँके अल्फा सिटी भऽ गेलै। यहाँके अल्फा ओपेसिटी यानी कि एकरा मतलब हम ब्लर करके मतलब घटा सकै छी। चलू हम 40% दऽ कऽ छोड़ि देलियै राइट। अब अहाँके आओर लेयरमे बचल अहाँके कथी टेक्स्ट, कोनो हमरा टेक्स्ट रखना छै। देखियौ टेक्स्ट ओके करलियै, लिखलियै thanks. Sorry हमर कनि मोबाइलके टचमे प्रॉब्लम छै, कारणसँ कनि अथी छै। Thanks thanks for watching. देखियौ इधर से बदली टेक्स्ट, ई टेक्स्ट हमरा बड़का करना चाहिए, स्थानीय सकै छी सेम ओहिने रूल हिनका से नहि छै। चलू ई करना छै, एकर कलर एहिसँ दऽ सकै छियै। चलू हम अहाँके ओकर कलर सिलेक्ट करियै कोनो बढ़िआँ। चलू ई कलर सिलेक्ट करिके राइट राइटमे भी करलियै, भऽ गेलै। इन एकर एनिमेशन केहन जाना छै। चलू एकर इन लास्टमे लेटर बाय लेटर दऽ देलियै, ठीक छै। एकरे अहाँके फेर एकरा करबै कर आउट एनिमेशन, आउट एनिमेशन ओवरऑल नहि करना छै, आउट एनिमेशन करना छै। एहन तरहसँ करि देना छै। चलू भऽ गेलै। बीचमे वीडियो काटि साटि कऽ अहाँके समझमे आबि गेल हैत। अहाँके आओर एक वीडियो बीचमे आओर एगो वीडियो कोनो जोड़ना छै तब अहाँके मीडियामे जाना छै। चलू हमरा कोनो वीडियो अहाँके जोड़ना छै तऽ अहाँके चलू हम फेरसँ देखै छी। हमरा कोनो वीडियो फेर जोड़ना छै तऽ चलू एगो ई वीडियो हमरा जोड़ना छै तऽ एगो देखियौ वीडियो आबि गेलै। वीडियो एड भऽ गेलै। देखियौ भैया से वीडियो आबि गेल अहाँके। ओ कारण से हमरा एते दूर सिलेक्ट करलियै, एहिठाम से हमरा शुरूके वीडियो उड़ाना छै। कट शुरूके वीडियो उड़ा देलियै। अब एकठाम भऽ गेलै। आब एकर बेसी दूर नहि, एते तक मात्र चाहिए हमरा। यहाँ से फिर एते दूर फेर उड़ा देलियै, वीडियो संगे भऽ गेलै। देखियौ ऑडियो मोड करना छै, बीचमे एकटा ट्रांसलेशन 3D इफेक्ट दऽ देलियै। चलू अहाँके डबल ओके करबै एतऽसँ पर 3D font translation text translation presentation picture in video. चलू पिक्चर इन वीडियो में कॉर्नर वाला दऽ दै छी। अहाँ देखियौ एकदम केना हेतै कॉर्नर से गेलै। चलू ठीक छै, अब एते भऽ गेलै। अगर कोनो अहाँ सबके एहन हेतै तऽ हम ओ चीज करब, हमरा कमेंट करब, हम अहाँके बतायब। चलू एहिसँ पहिने हम अहाँके मतलब ई चीज वीडियो केना केना करबै अहाँके HD में। ओकर बाद अहाँके देखियौ ई चीज भऽ गेलै। आओर एहन सब कोनो अहाँ चीजके चाही छै, जेना अहाँके सपोज देखियौ वॉइस रिकॉर्डिंग, वॉइस रिकॉर्ड ऐसे करि सकै छियै। अहाँके मीडिया लेयर भइए गेल, ई भइए गेल अहाँके। ओकर बाद ऑडियो, ऑडियोमे अहाँ ऑडियो दोसर दऽ सकै छी, कोन ऑडियो लेबू लऽ सकै छी। चलू हमर ऑलरेडी बनि गेल, छोड़ि देलियै अहाँके प्लेन है। ओकर बाद अहाँके ई भऽ गेल। एहिठामसँ अहाँके शेयरमे जाना छै। ओकर बाद अहाँके देखियौ ओहिसँ पहिने अहाँके देखियौ बैक भेल, ई अहाँके बैक, ई अहाँके नेक्स्ट, ई अहाँके देखियौ अहाँके मेन थीम्स, ठीक छै। अहाँके शेयर देखियौ यहाँ से शेयर करि सकै छी। चलू एक बैक जाइ छी। ओकर बाद अहाँके देखियौ सेटिंग भऽ गेल। सेटिंगमे वीडियो ऑडियो के एते रखू ओहि अनुसारसँ। यहाँ देखियौ ओहि अनुसार वीडियोके यहाँ लेयर वाला भऽ गेल। चलू अहाँके लेयर एहि अनुसारसँ देखायत अहाँके कते लेयर की छै भऽ जायत अहाँके। चलू अनुसारसँ ई देखियौ ई अहाँके फर्स्ट लास्ट अहाँके अनुसारसँ करना छै। चलू अहाँके अनुसारसँ फर्स्ट लास्ट। चलू एक बीचमे भऽ गेलै, छोटका करना छै। चलो छोट कर लिया। अनुसार शेयर में जाना चाहिए, वीडियो सेव टू गैलरी करना छै, वीडियो सेव टू गैलरी करना छै। हमरा सबसे हाई डेफिनेशन करना छै, हाई डेफिनेशन 25 MB हमर भऽ गेलै। चलू मिनट कम्प्लीट अहाँके देखाइ छी टाइम सेव के लेल। एहिठाम लास्टमे देखाइ अहाँ सबसे विनती है, प्लीज सब्सक्राइब करब हमर चैनलके और शेयर करब। Thanks for watching. ओकर बाद देखियौ यहाँ हमर मतलब वीडियो भऽ गेल छै। अहाँके आब प्ले करके अहाँके देखाइ छी। चलू चलू MX player हम सिलेक्ट कर ली, मोबाइल से छै हमर। देखियौ भैया प्ले भऽ गेलै। देखियौ हमर लोगो हम जे अनुसार इफेक्ट देलियै ओहि अनुसारसँ लोगो छै। देखियौ इफेक्ट देलियै ओहि अनुसारसँ चललै। देखियौ जूम करलियै, जूम आउट करलियै, भऽ गेलै। जे चीज हम अपन डाललियै सब चीज छै अनुसारसँ भऽ देखै छी। देखियौ लास्टमे ई वीडियो जोड़ने छलियै हम अहाँ। देखियौ इफेक्ट अनुसारसँ आबि जेतै यहाँ। Thanks for watching. Text देने छलियै, लो क्वालिटीमे रेंडरिंग करलियै, कारण से नहि छै। अहाँ सब HD में रेंडरिंग करब कुछ टाइम लागत, लेकिन बेटर रहत। देखियौ दोसर वीडियो एड करने छलियै, ओकर बीचमे नहियो दऽ सकै छी, नॉर्मल वही तरहसँ आबि जेतै। एहिने अहाँ सब दिन हमर वीडियो देखैत रहब। Thanks for watching, bye bye.